की तोड़ देने होतै का बुझियौ हम्म? झाड़ा ने फिर जा। ई हमरा खेत में ये मन नहीं लोग था लम्हर के मारली हड़का आय ए ए भीतर जा। की? बड मार मारलक। काट करी तू, ई कर काट करी। ई हमरा खेती में ना झाड़ा फिर देलका। अरे। झाड़ा फिर लग हो गेलै। झाड़ा फिर देलक। ने देखलियै जे गाँव के जमे छियै। चलिए, तैयो मारलक। सब कर कुटुंब घर में भर कर कुटुंब के एना मारबै अहाँ? हमरा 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 की पता रहा कि यहाँ के कुटुंब है, अगर नाम अरे कह करी जे हमर बाम दिन से फिर देलका त की भ गेलै? घास कटै छै तब ना। 2-3 दिन में केना भुरभुरी बका माटि बनि जैतै। ई बात ठीक है, लेकिन अनाज उपजतै ओहिमे। सुन ना, कहते ना कि हम धरा बाबू के तमाची, तो हम हाथों नहीं लगेतिए।